अबियौ अबियौ पान बाबू अबियौ, बैसियौ बैसियौ। हे हे बौआ, इम्हर लाबऽ कुर्सी, पान बाबू बैसथिन। आ बौआ, एकटा बात कहऽ जे पाहुन सब जे आबि रहल छथुन, सबटा व्यवस्था टंच छह ने? हँ हँ सबटा छै। सुनऽ ने, ओ लालमोहन तोहन अनलहक हन? हँ हँ लालमोहन आनि देलहुँ हन। आओर सब अहाँ कहियौ ने की सब चाही। आ देखियौ, जहन एथिन ओ सब, भाय लड़का ओतऽ लड़का देखै लए आबि रहल छथिन ने हौ, तऽ लड़का ओतऽ देखै लए जहन ओ सब एथिन, सबसँ सर्वप्रथम जे छै से जलके व्यवस्था हेबाक चाही, बुझलहक? हँ, कनि हट साइड पर, थूक फेक गेलै तऽ। तकर बाद जे छै तोरा जहन ओ सब एथिन बौआ, बुझलक तू बौआ, तू सुनि लह, तू ही ने देबहक। हँ, आ लड़काके नहि भेज दिहक पहिले, लड़का आरामसँ एतै, बुझलक? बजेलाके बाद हमसब बजेबै तखन जलके व्यवस्था भऽ जेतऽ। जल देलाके बाद जे छै से ठंडा, आइ काल्हि तऽ ठंडा ने चलै छै भाय। हँ, शरबत तरबत वला आब जमाना चलि गेलै महाराज, एहन ने जे मतलब शरबत तरबत दऽ दियौ। ठंडा ठंडा पीलाके बाद जे छै से 2 मिनटके बाद गपशप हेतै, लेनदेन अपन जे जेना फल्लाँ ठिकाना कतऽसँ एलहुँ की छै। तकर बाद जे छै से जे हेतै चाहके बात, बुझलक? चाह अनिहऽ, चाह सङ्गे सङ्गे जे छै से 2 टाके बिस्कुट, ड्राइ फ्रूट, हँ बुझलक? आ ताहिके बाद जे छै हँ से किछु मिठाइ तिठाइवला व्यवस्था हेतै। हँ, आ लड़काके तकर बाद बजायल जेतै। हँ, तकर बाद जे बात चलतै, हँ तकर बाद जे छै से अपन जे तोरा सबके इच्छा हो। हूँ।